के घरमे आनि के राखि देने छै। मुनसाके थाह नहि छै, भरि दिना घुमिते रहै छै। कतहुसँ आबै छै, एक तऽ कमाइ नहि छै, कतहुसँ आबै छै, हे 100 दए दिअ कहियो, कहतै हे सुनू ने 200 दए दिअ। आइ तऽ देबै नहि हम पैसा। एना करि करिके कते पैसा लए ले सब, कतहुसँ हम ओकरा पैसा आनि के देबै? काम कैसे करै तऽ काम नहि करतै, खाली हीरोपनी करने फिरतै भरि गाम। हमर से कहतै पैसा दिअ, पैसा दिअ। कथी करबै नहि करबै, माथा खराब करि दै छै हमर। आइ आबै छै तब देखै छियै हम कथी करबै नहि करबै। कुछ नहि फुराबै छै। केना कऽ ओकरा काममे लगेबै? हमरा तऽ बियाह करि कऽ आनि कऽ राखि देलहुँ तऽ कपारे फूटल छलै। ए मुनसा जरे बियाह करि के घरमे चलि गेली, घरके दशा केहन छै भगवान। कतऽ गेल छै? भरि दिन आब बैठल छै, कोनो ठीक नहि छै ओकर। एत कि नहि एत खाय ले? माथा खराब भए गेल हमर। महीना दिन रहतै ने तऽ कोन दिन खाय ले नहि भेटतै घरमे, ओकरा कोनो था नहि। आइ आबै छै, समझाइ बुझाइ दै छै, नहि बुझतै ने तऽ हमही छोड़ि कऽ चलि जेबै। अपन बैठल रहतै असगरे, घूमैत रहतै, खाइत रहतै। के देतै पका के खाइ ले, हमही जानै छी। आबै छै। कोना छै लोकनगर वाली? सुनै छै? कहू ने, कथी कहै छी? की आइयो कहबै? ने काम भेटल? नहि भेटलै कि। जो पैसा देने रहियै ने, ओ की कहब, चाहे पानमे उड़ि गेलै कि। कनि पैसा दए दैतियै तऽ बढ़िआँ छलै। हम तऽ बुझै छलियै आबिते मात्र इहे कहतै। कतेक दिन हमर से मात्र पैसा लेबै, 100 दिअ, 200 दिअ। अखन हम ई बाजै छलियै, अखन कहिए देलकै। ओना नहि करू ने, ओना नहि बाजल जाइ छै। काम कहियो ताकै कहियो लए काम जाइ छै, मिल जेतै घुमि ने, के काज आबै मिल छै, जेतै तऽ जो जायब। पैसा दे जो खर्च करि लै छै, चलि आबै छै। भगवान, की करबै, काम हमरा नहि मिलै छै टेंशन एखनी भए की गेल छै। काम नहि मिल रहल छै। आब एहन मिल जेतै तऽ हम रहत ने तहन के खाय लए नहि भेटत। एक तऽ बियाह करके एहन टूटला फूटला घर में आनि के हमरा राखि देने छै। अपना कहीं भरि दिना काम में ताके लए जो, साँझ के आबै छै तऽ शर्ट सम्हारिते आबै छै, कहियो पैंट सम्हारिते आबै छै। एकर मतलब कि तऽ काम छोड़ि दिअ, एना नहि काम खोजू? तऽ कहाँ काम ला के आउ छी? तऽ शर्टो पिन्ह ले हम छोड़ि दू, एकर मतलब काम नहि मिलै छै तऽ? हे भगवान। नहि नहि, अहाँ कहै छियै तऽ हम शर्टे खोलि कऽ फेंक दै हाँ, छियै। खोलि मिल जेतै, दियौ। फेंक मिल जेतै काम? अरे जाइ छियै खोजै लए, मिल एकटा तऽ काम नहि ताकि सकै छै। 2 महीना भए गेल, बियाह के 1.5 बरस भए जाइ छै, एकटा गहना नहि कीन के दै ले सकलियै हमरा। आबिते आबिते अहाँ घिट पीट किया करै छियै हमरा से? हमहूँ तऽ गेल रहियै कामे पर, गेल रहियै। अहूँ छियै ने? कामे कामे, काम कहाँ करै छी? माथा खराब नहि करू ने। हम अखनी गेल रहियै काम खोजै लए, नहि मिललै तऽ की करबै? आ दूरके सफर रहै, सब पैसा सटि गेलै, तऽ पैसा नहि मांगू अहाँसँ। आब तऽ पैसा जो झरल छलै बिहामे ओरा गेल, हम कतऽ से देब पैसा? अहाँके मम्मी तऽ देने हेतै, हम बुझै छियै ने। जाइ छै आदमी तऽ दै छै कि मम्मी ओकर? नहि देने छै, नहि से आब हमरा लग पैसा तैसा 1 रुपया नहि। काल्हि तोरा एकटा काम लागि गेल। कमाइ नहि छै, हमर माथा खराब करै छै। दू ने, दू ने, हम कतऽ से दू? कमा के लाबबै, हमरा देबै तब ने हम देब। अखनी काम नहि मिलै छै, अहाँ बुझबे नहि करै छी। अखनी दऽ दू ने, बादमे हेतै तऽ हम अहाँके सोना टिकली अना सब गड़ा कऽ देब। की थी ने अहाँ टेंशन लै छियै? अहाँ तऽ खाली बजबे करै छी। 1-1.5 बरस भेलो, गहना बेच देलियै। अखन हमरा फेर मुँह नहि खोलौ ने। लोको सुनत की कह सुनै छै? अहूँ जे कुछ एते सोचे वाला, एते पढ़ल लिखल घरवाली, तब एना बजबै तऽ लोग की कहतै? हमरा बारेमे की सोचतै? अहाँ तऽ सुनबे नहि करै छियै। उएह पता सोचै है छै लोग कथी कहतै, अपन घरमे कथी होइ छै, कथी कहबै एकरा? तऽ की करू? हे अपन घरमे की छै तऽ फांसी लटकि कऽ मरि जाउ हम, काम नहि मिलै छै तऽ? नहि। अहीं जाउ तऽ, काम खोजै लए जाउ तऽ मिल जायत अहाँके। कतऽ मिल जायत? हे बाबा। बा खोजिते छियै बापा। हम अहाँ जखा रहते ने तहन कतना काम के ढेरी लगा देने रहते। बाप रे, बात बाजै अरो बा। करे सकै छै कुछ नहि। हमरा तऽ माथा खराब भए जाइ छै। सही में अहाँके माथा खराब भए गेल ये। हे के दब चढ़ि जाइ छै राशन पानी लऽ कऽ कपार पर। हमरा काम चाही, पैसा चाही, ई चाही, ऊ चाही, एते टेंशन देबै तऽ पागल भए जेबै यार। कतहु काम नहि मिल रहल छै की? पागल भए जेबै। और तऽ कोनो कामे नहि छै, पागल भए जेबै। जाउ अहीं काम ताकै लए कहै छै। यही ना बात छै, कहू तऽ चलू तऽ हम अहाँके कहै छी बाजार गेलियै। कहियो आइयो गेल भेटतै ने रहियै। काम। आइ रुकि जाउ, काल्हि फेर भोरमे जाउ। हे काम भगवान। भेटतै तऽ काम लए कऽ आउ, काम करू, पैसा आब जोगाड़। गेल रहियै महालक्ष्मी ज्वेलर्स गेल रहियै, ओहिठाम काम खोजने रहियै, ओहूठाम नहि देलकै। की करबै, लॉकडाउनमे कोनो कामे नहि दए रहल छै आदमीके। कहू, हे बाप। एहि लॉकडाउनमे बियाह करि देलकै, हम की करू? हमरा कुछ समझमे नहि आबै छै। कतऽसँ हम पैसा लाबू? चोरी अगर करऽ जाउ। खसुआइ लॉकडाउन में बियाह करली, बियाह के 1.5 बरस भए गेल, कहै छै लॉकडाउन में बियाह कर। लॉकडाउन छै, नहि देखै छियै? माथा खराब भए जाइ छै हमरा गो। ई पगलेटबा के हम कथी करबै, नहि करबै, कतेक समझेबै? देखियौ, ज्यादा टेंशन नहि लू। हम कहै छी, जाइ छियै। लोक आइ के खोजि बहुत- कऽ एबे करबै। काल्हि खुमा अहाँके पैसा लाबि कऽ देब हम। पक्का? आइ दिअब, काल्हि खुमा देब। लोक के बो के सोना चांदी से भरल छै, हमरा कथी छै? रे तोरी के, काल्हि खुमा काम मिलतै तऽ सोना चानी नहि लोक हेतै? देश कहै छै दिल मोहना के घर बाली छै, 1.5 बरस भए गेलै, कुछो नहि देने छै दिल मोहना। दिल मोहना के घरवाली नहि छै तऽ कथी? तऽ लोक कहै छै, ठीके कहै छै, दिल मोहना के नहि छै तऽ कथी कहबै? काम नहि मिलै छै, जाइ छियै हम, जरूर खोजि कऽ देब। अहाँ मुँह तऽ कोनो एक काम। जाउ, खोजि के आउ। हम आब ओतेक बात नहि बुझै छियै। खाना राखल छै, जाके खा ली। तोरी, काम नहि मिले तऽ खाइयो लए नहि देबै। हे भगवान, नहि सुधरतै बप्पा। खसुआ पर क्या क्या नहि कर दै छौ, खाइ ले जो, टांग हाथ धो के आ। रो बा, कहै छै नहि सुधरतै हो बाबू। कहै छियै मौगीके टेंशन रहै छै, हमरा कुछ आओर के मौगीके रहै छै गहने के बारे। दिअ ने, आइ पैसा दए दिअ। काल्हि जेतै ने तऽ हम अहाँके सब पैसा दए देब। लू लू लू, फोन चलि एलै। की कहने रहियै एकटा पार्टनर हम काम खोजल, ओकरे फोन चलि एलै। बात करू ने, काम भए जेतै तऽ नीक छै कि हम देबै पैसा। बात करू ने। हँ, हेलो, हँ, जी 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 जी, हम अहाँके कहने रहूँ कामके बारेमे, भेलै? हँ, काल्हिसँ चलि आयब। ठीक छै, तऽ हम काल्हिसँ 8 बजे अहाँके दफ्तरमे हाजिर भए जेबै। तऽ ठीक छै, लू लू, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ जे कॉल करलियै, बहुत आसान छलियै कि हमहूँ कामके फेरामे बहुत परेशान भए गेलियै। रोज रोज मौगी हमरा झगड़ा करि कऽ दिमाग खराब करि देने रहै कामके बारेमे। लिअ, हम काल्हिसँ 8 बजे चलि अयबै, हेतै ने? लू लू लू, ठीक छै, हम आबै छी। देखलियै, कहैत रहू ने हम अहाँके कामके बारेमे कहने रहियै, काम आइ भए जेतै कि काल्हि हम कामके बारेमे जेबे करबै, कामके बारेमे बात करै लए। कन्फर्म काल्हि भऽ बहुत गेल। नीक भए गेलै, भगवान भेट गेलै काम आब। अहाँके आराम। कहने रहू ने, हम काम लए जाइ छियै खोजै लए, पार्टनर सबके कहने रहियै। लिअ तऽ ठीक छै ने? अहाँ खुश छियै ने? हँ, बहुत। तऽ अहाँ पैसा देबै ने काल्हि खुमा जाइ लए? हँ। आ देबै। परसूसँ महीना लगतै तब दए देब अहाँके। हेतै। परसू तऽ स्टार्ट भइए जेतै, बुझै छियै हम। कुछ कुछ तऽ हेबे करतै, सर छेबे करलै दैवला, तबो अखनी भगवान जकरा भेजै छै तकरा तऽ हेबे करै छै। जरूर हेतै, एक ने एक दिन अपनो दिन घुरतै। भए जेतै। बड बाज लगै, चलू घर, खाना खा लेब। बढ़िआँ छै, आब तऽ शान्त भेलियै? लू लू, खाना लगाओ।